गोर लगै छी अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। अपने सब लगमे उपस्थित भेलहुँ हँ आइ पाँचम दिनके कथाके लऽ कऽ। जखन सती दहन भऽ जाइ छथिन तखन महादेव विरक्त भऽ जाइ छथिन। आब कोन उपाय हैत तऽ आब पाँचम दिनके कथा लऽ कऽ भेलहुँ हँ जे हुनका चारू बहिन पाँचो बहिनके जन्म होइ छनि, महादेव सङ्ग विवाह होइ छनि आ लास्टमे माता गौरीके विवाह होइ छनि। तऽ सुनू, आब जे छनि जे जखन सती दहन भऽ गेलखिन हँ तऽ जे छथिन तारकासुर जे छथिन से एकदमसँ तपस्या करऽ लगलखिन हँ। तपस्या करैत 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 एते तपस्या कऽ लेलखिन हँ ब्रह्माके। ब्रह्मा प्रसन्न भेलखिन हँ, कहलखिन हँ कि जे तो वर माँग। तऽ कहलखिन हमरा एहन वर दिअ जे हम जीविते रही, हम मरी नहि। कहलकै जे जीवनमे मृत्यु भुवनमे अबै छै ओ जरूर मरै छै, दोसर वर माँग, तोरा हम देबौ। कहलखिन हँ दोसर वर हमरा ई दिअ जे महादेव तऽ विरक्त छथिन भऽ गेल, महादेवके जे पुत्र हैत से हमरा मारत। ब्रह्मा जी मस्त कहि देलखिन हँ। एम्हर जे छै से तारकासुर एकदम उत्पात मचेने छै। एम्हर जे छनि हिनका आब दोसर जन्ममे जे भेलखिन हँ, दक्ष जे भेलखिन हँ से जे छथिन हिमालय भेलखिन हँ, आ हुनकर दक्षके पत्नी जे छथिन से मनाइन भेलखिन हँ। आब मनाइन दोसर पूर्व जन्मके कथा भऽ रहल छनि। जखन मनाइन आ दक्ष पर मनाइन आ हिमालय जहन रहऽ लगलखिन हँ, हुनका एकोटा सन्तान नहि छनि। आब हुनका सन्तानके लेल जे छथिन से सबके कहै छथिन। आब हुनका जे छनि ओ एम्हर राक्षसवला जे कथा अइ तारकासुरवला से ओतहि छोड़ि दियौ, आब एम्हरके कथा सुनू। आब मनाइन जे छथिन से हुनका सन्तान एकोटा नहि छनि, तऽ सब देवता सबके मीटिंग बैसलनि हँ। देवता सब बैसल छथिन नेबा नेविसारनमे, ओहिमे हुनका की कहै छनि बजेलखिन हँ हिमालयके। हिमालयके कहलखिन हँ जे अहाँ पाँच सोख बेटा लेब कि पाँच सोख बेटी? तऽ कहऽ गेलखिन मनाइनके, ये मनाइन, पाँच सोख बेटा लेब कि पाँच सोख बेटी? कहलखिन नहि, हम पाँच सोख बेटा नहि लेबै, पाँच सोख बेटा लेब। उपराग दै छै, सबके कहैत फिरै छै, गुल्ली डण्टा खेलै छै, सब तरिसँ तोड़ि कऽ पटकि कऽ नोचि कऽ लबै छै, सब उपराग दै छै, हम बेटी लेब, बेटीके विवाह करब, खाजा लड्डूके भार आयत, शौख मनोरथ पूरत, बड़ा पूरत, ताहि दुआरे हम पाँच सोख बेटिए लेब। गेलखिन हँ फेर कहऽ लेल हिमालय जे हम पाँच सोख बेटी लेब। कहलखिन ठीक छै मस्त। कनि दिनके बादे मनाइन गरुआरि भऽ गेलखिन। गरुआरि होइते मनाइनके खट्टा खुट्टी खायके मोन भऽ गेलनि हँ, मुरइ खायके मोन होइ छनि, साग खायके मोन होइ छनि। महादेव जे छथिन ओ महादेव तपस्ये करै छथिन। महादेवके रूपसँ आबि कऽ हुनका की कहै छनि खट्टा खुट्टी सब बेचऽ लए अबै छनि, कीनै छथिन। एहिना होइते होइते उमाके जन्म भेलनि हँ। जखनी उमा जन्म लेलखिन हँ, श्री महादेव कहलखिन हँ। मनाइन कहै छथिन गे दाइ गे दाइ गे, केहन कलजुगाइ सन्तान भेलैए जे जन्म लेलकै आ कहै छै श्री महादेव बम महादेव, ई कोन तरीका भेलै? देखियौ केना कऽ जन्म लेलकै, केना कऽ की होइ छै से हमरा नहि बुझाइए, देखियौ देखियौ केना भेलैए। उमाके जन्म भेलाके बादमे मनाइन जे छथिन से उमा नमहर भेलनि हँ, 5 वर्षके उमा भेलखिन हँ। आब उमा जे छथिन से तपस्या करऽ वन चलि गेलखिन हँ। महादेवके लेल तपस्या केलखिन हँ जे हम तपस्या करऽ चलि जायब। मनाइन कहलखिन नहि, नहि जाके छौ तोरा तपस्या करऽ ला, से कथिला जेबा तो तपस्या करऽ ला, से नहि जाउ तपस्या करऽके लेल। की केलखिन हँ, तैयो गेलखिन हँ तपस्या करऽ। फेर कनि दिन बितलनि हँ, महादेवके देखै छथिन आबि गेलखिन उमा तपस्या कऽ कऽ। महादेवके देखै छथिन बसहा बरदियापर डिम डिम डमरू बजबैत गेलखिन हँ। उमा घुमिते घुमिते गेलखिन हँ आ वही बुढ़बाके सङ्गे चलि गेलखिन हँ। लोकसब कहलखिन कि दाइ गे, मनाइनके बेटी चलि गेलै, मनाइनके बेटी चलि गेलै, मनाइनके बेटी चलि गेलै। मनाइनके पता चलल, मनाइन कानऽ लागल, पादऽ लागल, बाजऽ लागल जे एकोटा मनोरथ हमरा नहि पूरा भेल, केना कऽ कऽ लऽ गेलै, केना कऽ कऽ महादेवा लऽ गेलै, जकर कोनो ठेकाना नहि छै, केना कऽ महादेवा लऽ गेलै से हमरा नहि बुझाइए। फेर बीत गेलनि कनि दिन, उमा चलि गेलखिन हँ। हुनकर तऽ पाँचो बहिनके जन्म छनि तऽ महादेवेसँ विवाह छनि, रूप बदलल छनि हुनकर, सभटा तऽ महादेवे पति छनि हुनकर, से कहि कऽ फेर किछु दिन बितलनि हँ, मनाइनके गर्भवती भऽ गेलखिन हँ। फेर मनाइनके जे छनि से मिश्री खायके मोन होइ छनि, मिठाइ खायके मोन होइ छनि, घोर खायके मोन होइ छनि, दही खायके मोन होइ छनि। सभटा महादेव बेचऽ लए हुनका लऽ कऽ अबै छनि। घोर लेब, दही लेब, मिठाइ लेब, सब कहि कऽ आब ओ मनाइन जे छथिन से कीन कीन कऽ खाइ छथिन, जे कहै छथिन कीन कीन खाइ। कनि दिन बितलनि हँ, फेर मनाइन गर्भवती भऽ गेलखिन हँ। मनाइनके फेर जे छनि से गर्भवती तऽ छलखिन हेँ, मनाइनके जे छनि से फेर पुत्रीके जन्म भेलनि हँ, बेटीके। जखने धरतीपर एलखिन हँ तऽ कहै छथिन श्री महादेव। कहै छथिन गे दाय, गे दाय गे, सभ अबैए से महादेवेके नाम लैए, बुझाइए इहो शौख मनोरथ हमरा नहि पूरा होबऽ देत। गे दाय, गे दाय गे, कोन उपाय करू गे दाय गे, केना कऽ कथी करू गे दाय, हमरा किछु नहि फुराइए गे दाय, ककरा लगमे कहियै गे दाय गे। जे अबै छै हमर बेटी, कहली एहने एहने खाजा खायब, एहने एहने लड्डू खायब, पाँच सौख बेटा नहि लेली, पाँच सौख बेटीके नाम कहली, बुझाइए एकोटा बेटीमे शौख नहि पूरत। अहिना पार्वती ततेक सुन्दर छथिन। नारद जी एलखिन, हुनकर नाम पड़लनि हँ, सभ चीजमे पारङ्गत छथिन। त्रिशूल चलबै छथिन, तेगा चलबै छथिन, तीर धनुष चलबै छथिन, सभ चीजमे पारङ्गत छथिन। हुनकर पार्वती नाम पड़लनि हँ। ओ पार्वती 5 वर्षके जे भेलखिन हँ, तऽ 5 बरसके तऽ 10 बरसके, 11 बरसके सती स्वरूपा छथिन। हुनका की 5 बरस, हुनका कोर किशोर अवस्था, तुरन्त जन्म लै छथिन, अवतार लै छथिन, बड़का भऽ जाइ छथिन। आब जे छथिन माता पार्वती फूल लोढ़ऽ जाइ छथिन, फूल तोड़ि कऽ लबै छथिन। कहै छथिन छोटी से मेरी पार्वती शंकर जीके पूजा करती है। शिवलिङ्गपर जा कऽ चढ़बै छथिन। ओहिठमन देखै छथिन जे हुनका जा कऽ ऊपरमे हिमालय शिखर पर्वतपर देखै छथिन एकटा बुढ़बा छै। बुढ़बाके काँची पीची साफ कऽ दै छथिन, ओकर घर आङ्गन साफ कऽ दै छथिन, दाढ़ी काटि दै छथिन, मोछ काटि दै छथिन आ हुनका सभ दिन सेवा ससुरका करै छथिन। लोक सब जाइ छै सङ्गी सबके सङ्गे, तऽ सङ्गी सब चलि अबै छै, कहै हे हमर पार्वती कहाँ छै? ई अहाँके पार्वती बुढ़बाके काँची पीची हटबैए, ओकर आङ्गन घर बहारी, ओकर भाँग पिसैए, ओहिठमन अहाँके पार्वती गे माय, गे माय। फेर जाइ छथिन, मनाइन पकड़ि कऽ, डेन पकड़ि कऽ लबै छथिन। फेर पार्वती कहै छथिन हमरा कतबो लायब तैयो जायब। अहिना करिते करिते अहिना एक दिन फेर महादेव एलखिन हँ घूमऽ लए। डिम डिम बजर बसहा चढ़ल छथिन, डिम डिम बजबै छथिन, मङ्गै छै 2 मुट्ठी धान गे बहिना, देखियौन केहन छनि भोलाके ज्ञान। डिम डिम बजबैत भीख दुःख मङ्गैत, धान चाउर रहितै तऽ झोरी भरि दितियै, केहन छनि हुनकर ज्ञान गे बहिना, देखियौन केहन छनि भोलाके ज्ञान। डिम डिम बजबैत करैत अबै छथिन एकदमसँ। की कहै छथिन, पार्वती देखै छथिन, ओहि बसहा बरदियापर चढ़ि कऽ चलि जाइ छथिन। आब मनाइनके पता चलै छनि जे हमर बेटी कतऽ गेल, हमर बेटी कतऽ गेल, गे दाय, गे दाय, हमर पार्वती कतऽ गेल, हमर पार्वती कतऽ गेल? लोकसब कहऽ गेलनि कि अहाँके पार्वती फेर बुढ़बा आयल छलऽ, डिम डिम डमरू बजबै छलियै, भीख मङ्गै छलै, तकरे सङ्गे चलि गेल। आब छाती पीट पीट कऽ कानऽ लागल मनाइन, गे दाय, गे दाय, गे पार्वती, गे पार्वती गे, कतऽ चलि गेलै गे पार्वती गे, केहन छै गे पार्वती, केहन कलजुगाइ छै गे पार्वती। करिते करिते बेहोश भऽ जाइ छथिन। माय छथिन, बेहोश भऽ गेलखिन। फेर हुनका जे हिमालय छनि पानि तानि पियलखिन, होशमे लेलखिन, कहलखिन होश करू, ओ अहाँके पुत्री नहि अइ, अहाँके बेटी ओ नहि अइ, जन्म लेने अइ, जन्म लेबऽ तक अहाँ तकके अइ, ओ शक्ति स्वरूपा छथिन। आ हुनकर बात जे हिमालयके बात मनाइनके नहि सोहाइ छनि, कहै छनि जाउ जाउ उम्हर, हमरा नहि ई बात सब सुनाउ अहाँ। फेर की केलखिन हँ, फेर किछु दिन बितलनि हँ, फेर गर्भवती भऽ गेलखिन हँ। ओ की कहै छथिन, मैना गर्भवती भेलखिन। एहिबेर हुनका नदी नालामे नहाके मोन होइ छनि जे नदीमे नालामे हम नहैतहुँ, बुरुकि बुरुकि कऽ हम नहैतहुँ। हमरा जे छै से आब हुनका गर्मी बड्ड लगै छनि। महादेव कोनो ने कोनो रूप लऽ कऽ जाइ छथिन, गंगामे नहा दै छथिन हुनका, नदीमे नहा दै छथिन हुनका, सौँसे घुमबै छथिन। गंगा जे छथिन से आब गंगाके जन्म होबऽवला छनि। आब चारू तरफसँ हुनका नहि मोन लगै छनि। बड्ड पातर छथिन भऽ गेल मनाइन, एकदम दुब्बर पातर भऽ गेल छथिन मनाइन। आब कोन उपाय हैत? आब हिमालय जे रहै छथिन बेचैन बेचैन भेल। फेर किछु दिनके बाद गंगाके जन्म होइ छनि। जखने अवतार लै छथिन, जखने धरतीपर अबै छथिन, तऽ कहै छथिन बम महादेव। आब कहै छथिन गे दाय, गे दाय गे, इहो जे जन्म लेलकै से महादेवेके नाम लै छै। गे दाय गे, हम कोन उपाय करू गे दाय गे, की महादेव की लिखने छै हमरा बेटी सबके गे दाय गे, लगै छै फेर महादेवे हमरा बेटीके लऽ कऽ जेतै गे दाय, कोन उपाय करू गे दाय, कोना कऽ कऽ की करू गे दाय? ये हिमालय, ये हिमालय, ये 5 सौख बेटी कहलियै लेब, ई सब कलजुगाह ये गे दाय, जन्म लैते महादेवके नाम लै छै। कहै छै अहाँ कथी लए बताहि बनल छी? अहाँ कथी लए एना बताह जकाँ बजै छी? ओ छथिन सब शक्ति स्वरूप। अहाँके कोखिमे कोनो अबै छथि तऽ शक्ति स्वरूपा माता छथिन, हुनका अहाँके कोखिमे नामधारी लए आयल छथि, अहाँ कथी लए चिन्ता करै छी? गंगा 1 महीनाके छै तऽ 2 महीनाके लगै छै, 2 महीनाके तऽ 3 महीनाके लगै छै, 4 महीनाके लगै छै। आब गंगाके कतहु माय जाही नहि दै छै, तते सुन्दर छथिन। ओहि एलखिन हँ नारद जी, हुनका नाम पड़लनि हँ गंगा। कहै छथिन तऽ गंगा सनके सुन्दर अइ, गंगा सनके सब समाबऽवला अइ, बड्ड सुन्दर अइ गंगा नाम हुनका पड़लनि हँ। आब जे छनि से आब चारू तरफसँ जे छनि से आब महादेव तकै छथिन जे गंगा तऽ कतहु नहि आयल, आब तऽ जाही नहि दै छी कतहु, गंगाके घरेमे रखै छथिन। अहिना करिते करिते गंगा 11 सालके भऽ गेलखिन हँ। आब महादेवसँ भेँट ही नहि करऽ दै छनि हुनका, चारू तरफसँ तकै छथिन, गंगा कतहु नहि हुनका भेँट होबऽ दै छनि। आब कोन उपाय करू, आब कथी करू? की केलखिन हँ, एकटा भोला बाबा महादेव जे छथिन एकटा जोगीके भेष धारण केलखिन हँ आ गेलखिन हँ मनाइनके ओहिठमन, माँ भिक्षान देही। अयलखिन हँ, गंगाके गेट बन्द कऽ देलखिन हँ। कहलखिन हँ की आब सब हुनका बात कहऽ लगलनि जे अहाँके दूटा बेटी भेल, लऽ कऽ चलि गेल, बुढ़बा बुझबा सङ्गे चलि गेल, अहाँ 5 सओके बेटामे नहि मङ्गली, 5 सओके बेटी मङ्गली, सब बात कहऽ लगलनि। आब जे मनाइन जे छनि से पतिया लगलखिन हँ जे बाप रे बाप, ई तऽ बड़ा सिद्ध पुरुष अइ, बड़का योगी महात्मा अइ। कहलखिन एहि बेटीमे अहाँके शौक पूरत, दूटा बेटी आर हैत अपनेके, 3टा तऽ भऽ गेल आ 2टा आर हैत अपनेके बेटी, एकटा संध्या हैत, आओर बेटी होयत अहाँके गौरी हैत, अहाँके बेटी आओर हैत। आब एहि सबसँ विश्वास भऽ गेलै ने। कहलखिन माता हम भोजन करब। गेलखिन हँ जाबे भोजन बनाबऽ मनाइन, ताबे की केलखिन हँ, गेट खोलि कऽ गंगाके जटामे समेट कऽ भोला बाबा लऽ गेलखिन याले वाले पार। जखन एलखिन हँ मनाइन भोजन बना कऽ, यौ बाबा, यौ बाबा, बाबा बाबा रटै छथिन, बाबा पार गंगा पार। खोलि कऽ देखै छथि केबाड़ तऽ हमर तऽ बेटियो नहि गे दाइ गे, गंगा गे गंगा, गंगा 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 रटिते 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 मनाइन जे छथिन से गाछी बिरछी सबसँ पूछै छथिन, लता पता सबसँ पूछै छथिन, हमरा गंगाके देखली, हमरा गंगाके देखली। बड़ा कनै छथिन, वसुधारा नोर खसै छनि, महादेवके दयो लगै छनि। लेकिन ई तऽ छथिन हुनका लीला करऽ लए आयल छथिन धरतीपर, नहि तऽ लीला बिहारी करै छथिन माता सबके सङ्ग। की केलखिन हँ, मनाइन बेहोश भऽ कऽ खसि पड़लखिन हँ। सब लोक उठा पुठा कऽ हुनका घर लेलखिन हँ। कहलखिन होश करू ये मनाइन, अहाँ कैला बताही बनल छी, एखन 2टा बेटी आरो ये, अहाँ होश करू, अहाँके शौख मनोरथ सब पूरत। एकर बादमे की केलखिन, मनाइन होशमे भेलखिन हँ तऽ अहाँके गंगाके जन्म भऽ गेल। 3 बहिनके 5म दिनमे जन्म होइ छै। तऽ अपने सबके ई कथा 5म दिनके इएह कथा अइ, एहिमे इएह एकेटा कथा होइ छै। नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी, राधे राधे।